के बदौलत त धिधोरा उठते। कदल को खाली पजी आवे छो न। त धिधोरा जे उठते त हमर दीदी जड़ जतै। नहीं नहीं नहीं। जय बाबा सन के लाल। बच्चा, हाँ, हमरा लगै छौ कि नया स्थान जे छै ना, ई अशुभ छौ। भोर से लऽ कऽ साँझ हुआ जा रहल छौ, अखन तक एकोटा मुला नहि फसलो। नहीं फसलो। तू ही कहने छली ना कि बाबा ओहिठाम पोखरि महार छै, चारो तरफ नदी छै, ओहिठाम अपन आश्रम बनाब, रास्ता छै बगल में, लोक अबै जाइ छै, जरूर एतऽ देखबै ला कोई। एहन एहन जगह जे देखेबै ना तऽ लगैया अहिना भूखे मरऽ पड़त। हाँ, अपने मन की डोर को हाँ। संभाले रखिए, संभाल कर राखू, बर्दाश्त करके रखिए। एतै मौसम बन रहा है। अच्छा ठीक छै, तऽ मंत्र एक बेर पढ़तऽ। तापमान बदल रहा है। हमहूँ ध्यान में छियौ, तू ध्यान में रह। ह्रीम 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 गाय कुमारी गाय कुमारी गाय कुमारी गाय कुमारी गाय कुमारी मिले कुमारी है सुमारी फल। ए बच्चा, हमरा लगे कोई आबि रहल छौ। बाबा गोर लगै छी। आयुष्मान भव, आयुष्मान भव। बैठो बाली के। अहाँ के गोर लगै छी। खूब खुश रहू, खूब खुश रहू। बैठो बच्ची, बैठो कन्या। एहिठाम बैसू, एहिठाम बैसू। इधर आ जाओ बच्ची। ये बाबा के सामने बैसी का ना। आप इस साइड आ जाओ बच्ची। अहाँ एहि भाग चलि आउ कन्या, एहि भाग। माना किसको है? दोनों आदमी को। अब बैठो बैठो बैठो। हाँ बाबा, ई हमर बहिन छै। अच्छा अच्छा, ई अहाँके बहिन भेल। आ ई के भेल अहाँके? हमर छोटकी बहिन भेल बाबा। अच्छा अच्छा, अपन बहिन अछि? अपन बहिन। अच्छा, तऽ की कष्ट छै बच्ची के? बाबा हमरा बाल बच्चा नहि होइया, ससुराल मे डंडा ना मारैया सब। हाँ, बच्चा नहीं होइया? चेला, बड़का प्रॉब्लम छौ। बाबा हाँ, सुनली कि बाबा ने बड़ डंडा छथिन, सब किछु के इलाज करै छथिन। यहाँ जाउ तऽ अहाँके बहिन के बच्चा होइए जायत। चेला, हमर बखान कही पहिने। अरे आहा, बड़ी ठीक जगह पर एलहुँ। हमर बाबा घंटी लाल जे छै ने, अहाँके अपन तेहन प्रेमक मंत्रसँ हुनकर कष्ट दूर करत जे सदाके लेल अहाँके बहिन दंदना उठत, दंदना उठत। ए, हमरा चेला के बात पर तोरा विश्वास नहीं छौ? हैं, नहीं छौ तो जो लऽ जो एकरा। नहीं विश्वास छै बाबा। विश्वास छौ? हाँ, सब जगह से भटक के आयल छी, एकरा भरोसा नहीं होय। तऽ निदान हेतौ, जरूर निदान हेतौ, अखन निदान हेतौ। लेकिन ये हाथ जोड़ना बाबा। एम्हरा ए चला, कनि खुचा कुमार, आप एम्हर उधर जाइए। कनि हाथ देखियौ। बाप रे बाप, राहु आ केतु दुनू एकठाम मिलल छौ, शनि के नक्षत्र छौ, आ ताहि के बाद तोरा एकटा चीज और छौ, संतान तऽ अबै छौ लेकिन बीचे में चौपट भऽ जाइ छौ। बात सही छै? बात सही छै ना? हमरा किया कष्ट रहत? बहिन के टेंशन ये तऽ हमरा। बच्चा हेतौ, तोरा बच्चा हेतौ। अच्छा एकटा चीज बता बच्ची, बियाह के कते साल भेलो? 12 साल। 12 साल। 12 साल। 12 साल? ओहो, अरे ई तोहर दुर्भाग्य छौ जे 12 साल में तोरा एकटा मुसरी तक नहीं भेलो। नहीं भेलो ना? ठीक है बाबा, 12 साल में तो 13 टा बच्चा हो जाए के चाही। एकदम हेबाक चाही। अच्छा बच्ची, तोरा घर वाला प्रेम करै छौ? हाँ बाबा, तोरा प्रेम बहुते प्रेम करे बाबा। गुरु मगर एकटा समस्या है बाबा। सुनो, बिया जाकर तू पूजा पाठ करना पूजा करना ताबे हम ओने देखै छी परिवार लग छै। तू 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 नहीं कहलिए हां जे ओ भस्म तैयार क के रखिए। हां बाबा एकटा समस्या है की प्यार त हमर दूल्हा बड़ करै छै हमरा और कहै छै तोरा बाल बच्चा नहीं होतो ना त हमरा ना हम दोसर बियाह क के लेब। जरूरत नहीं छै, हम तोरा अखन एहन मंत्र मारबो एहन मंत्र मारबो कि तोहर जे छै अगले साल दिया पुता। हाँ ठीक है, लेकिन कोखिया गोहार करऽ पड़तो। की होइ छै बाबा? ओ सबसे अलग में कयल जाइ छै कोखिया के। बाबा बजना बाबा छब खाली बजबे करै छ। सुन चला ना जो ने गुरु चल मार सुन सुन बच्चा। हां इतना धिया पुता नहीं होइ छै आ ई बच्चा के लेल लड़ाई छै आ ई हमरा मन में बसि गेल छै। हम कोखिया गोहार के नाम पर एकरा ऊपर लऽ के जाइ छी, ओकरा खाली सम्हारने रह। पसंद छौ ने? अच्छा अच्छा सुन सुन। हाँ कहलहुँ की बच्ची तोरा कोखिया गोहार करऽ पड़त। हम कोखिया गोहार कर दो कोख तोहर जे छै एकदम से साफ भऽ जेतै। मंत्र मारबो तकरा बाद अगले साल जे छै तोरा चौआ बेटा है। हाँ हाँ बाबा एकरा कोखिया गोहार करऽ पड़तै। हम बन जेतै, लेकिन ई सबके सामने में नहीं हेतै। ई हम देखबै तू हमरा देखबी हम तोरा देखबै, बाकी क्यों ककरो ठीक छै ठीक छै। ना जा गुरु आश्रम में। हाँ हाँ आय मारे फूल पत्ती व्यवस्था करै छियौ। हाँ हाँ आय मारे मारा। बाबा के चेला अहाँ के नाम की है? हमर नाम हाँ बाबा सनकी लाल। नीक जगह बैसे ना बाबा सनकी लाल। हाँ कहलहुँ कि बाबा केना केना गुहार करै छथिन? अरे बा हमर बाबा के तऽ बाते नहीं पूछू, गुहार जे करे अछि ताहिके जोड़ा नहि बुझलियै की। हाँ पहिले तऽ हमर बाबा हाँ गोइठा लाबै छै। गोइठा हाँ लाबै छै, ताहिके बाद धुनी लाबै छै। धुनी बुझै छियै? ना नहि बुझै छियै? आम के बीते बीते टोनि टोनि के अच्छा एकदम ओहिमे घी लगा के मक्खन लगा के आराम से सजा के कठौती में राखल रहै छै। तकरा बाद? तकरा बाद सबके जोड़ै छै। हाँ बुझि गेलियै? आ जोड़ि के जा दुनू दुनू जे सामने खड़ा होइ छै। हाँ आ कोखिया गोहार चालू होइ छै। आप रूपी जे कहै छी जब तक नहि धुधकै छै। हाँ धुधुआइ छै। हाँ तब तक कोखिया गोहार शांत नहि होइ छै। अयो हाँ तो धिधोरा जे उठतै तऽ हमर दीदी जरि जेतै। नहीं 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 हाँ दीदीए के बदौलत तऽ धिधोरा उठतै। आ ई धिधोरा में अहाँके दीदी केना जरि जेतै? अहाँके दीदीए के पावर से धिधोरा उठतै। हाँ तो से हमर डर भऽ गेल छल। अहाँ दीदी के तऽ बौआ बुती नहि होइया, कोनो कारण छै तब ने नहि होइ छै। तऽ वएह जे छै मिटबैत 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 रगरन होइत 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 धिधोरा उठै छै। हम 5 साल के रहियै ना तो हमरा दीदी के बियाह भेल रहे, आ तहिया से हमर दीदी के एकोटा धिया पुता। अरे हाँ टेंशन आ चिंता नहीं लिअ, तेहन जगह चलि आयल छियै ने जे बाबा घंटी लाल आ चेला सनकी लाल। अहाँके दुनिया के हर एक कष्ट के निवारण छै। अरे हल्ला नहीं करू, नहीं तो बच्चा नहीं है। दीदी चिचियाइ छै। अरे अरे अहाँ सच कहू ना। अरे हमरा से सच बाप रे बाप, हे बच्चा नहीं कराबै छै। अरे खाली सटू ना, खाली खाली सटू ना। हमरा नहीं करे के कोखिया गोहार के बहिन। की भेलो? लेकिन ई बाबा के नाम के पता नहीं के अहाँ के ककरो। अरे हम कोखिया गोहार करबै छियै। एना जे कोखिया गोहार नहीं कराबै छियै कोखिया गोहार। सार बाबा खसि गेल। हम नहीं बच्चा हां अरे अरे बच्चा होते। अरे बाप रे बाप, बच्चा अरे की करे कोखिया अरे अरे मार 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 कोन करते मार मार कोखिया गोहर हमरा करे लाग ये बहिन एना एना पतियाबै छलो कोखिया गोहर आब ते छिनरा पंडित जी कहीं के तोरा हम कोखिया गोहर कर मार अब तोहर कोखिया गोहर हम कर अब तोहर कोखिया गोहर तू कोखिया गोहर करे छलिए रे तोहर डिलीवरी करब शुरू पंडित का तोहर डिलीवरी हेतो एकरा कोखिया गोहर कर एका जाई एना जाई गे केना कहै छलै कोखिया गोहर के खाली भंगर पाजा के पकड़ै छलो हमरा हमरा त भेल की ढिढोरा में हमर बहिन जोर तो न गेल न गे बहिन जरलियौ त न मर जरलो से बेकार क देलको खाली पतिया आबै छलो अरे झरकले उरकले ना ना बहिन के नसीब में होते ना तो कहियो बाल बच्चा होते चल हां ठीक है हां भगवान के भरोसा पर रहै छी। पंडित हैं अगर हमसे थोड़ा गलती हो गया तो ऐसे धोती फाड़ फाड़ के मारेगा देखिए तो इसका हर जाना कौन देगा प्रोड्यूसर देगा ना आप ही लोग बोलिए देगा ना आप लोग क्या नहीं बोलते हैं भाई सार कता चली तोरा बट मार मार को मार लगा अरे कने छुबे करिए बुझलिए आ दा का जे जो मोटकी जे छलवा आई था मारल को आई था मार को देख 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 देखिए अरे अरे तारी दाल का फूट गया होगा काज कर ना अब दोसर ठाम को तो चल अभी इलाका जे छो अपना सब के लेल खतरा भ गेल खतरा भ गेल आब काम नहीं कर तोरा जे ना हम मार तार त नहीं खेलियो हम भाई के चल चल रे धोती पहिर चल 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 लगले छोड़ी ककरो बजा के जे हम तो सारा और मारलक पलाई काम सा।